हेलो नमस्कार दोस्तों, अभी हम हैं मधुबनी में और मधुबनी में फ्रेंड्स आप लोग जानती हैं कि मिथिला मखाना जो है काफ़ी फेमस है, वर्ल्ड फेमस है। जब से मोदी गवर्नमेंट ने इसको जीआई टैग दिया है और एक वर्ल्ड लेवल पे एक नया मुकाम को पाया है। तो मैं वैसे 2 साल पहले जो है इस जगह पर आकर जो है वीडियो शूट किया था। उस समय रेट जो है मात्र 400 रुपये किलो के लगभग था, लेकिन अब 2 साल बाद आए हैं पुनः एक बार, क्योंकि मेरे जितने भी सब्सक्राइबर है, वो सब बोल रहे थे कि जो आप एक बार पुनः उसी जगह पर जाइए जिस जगह पर आपने 2 साल पहले वीडियो शूट किया था, कि अब क्या रेट है, अब क्या स्थिति है वहाँ का। तो अभी देख सकते हैं, अभी ये रोड साइड है। ये जगह जो है एकदम मधुबनी रहिका रोड है, एकदम मेन रोड है ये। और इसी रोड किनारे आप यहाँ से लेके वहाँ तक देखेंगे तो एकदम मखाना का ही वर्क होता है। वैसे तो पूरा मधुबनी में होता है, लेकिन इस एरिया में जब भी आप गुजरेंगे तो आपको यही दिखाई देगा। रास्ते में हम रैंडमली एक जगह पर रुक गए हैं। यहाँ देख सकते हैं, एक भैया है, इनसे अभी हम बातचीत करते हैं कि कैसे क्या है। अब लोग आप लोग वीडियो में लास्ट तक बने रहिए। की नाम छै अहाँके? देबू मुखिया। हाँ, तऽ ई काज अहाँ कते साल से कऽ रहल छियै? ई मतलब 10 साल से कऽ रहल छी। बढ़िआँ गाड़ी अभी। हँ, तऽ एकर जे बनबैके प्रोसेस छै, से कनि शॉर्टमे कहि दियौ। केना करै छियै, शुरुआतसँ कहि दियौ कनि। एकर मतलब प्रोसेसिंग एते छै कि मतलब सबकी बस के बात नहीं छै। ई छै कि मतलब पोखरी से निकालू, फिर उसको सुखाओ, फिर बाद में इसको चूल्हे पर गरम करू, फिर 2 दिन बाद इसको फिर तैयार करने में लगे छै। हूँ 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 ताहि दुआरे एहिमे मेहनत बहुत छै। बहुत मेहनत छै। हँ। तऽ सुनै छियै जे एतौका मतलब किसान जे है से पैसा नहि रहै छै तऽ लोन पर पैसा लगत, तखन काज बिजनेस शुरू करै छै। मतलब हँ, वएह लोन लेलक, नहि तऽ दोसर से कर्ज लऽ के मतलब ई चीज मतलब मे लागल रहै छै। कर्ज लऽ के केलक अपन बिजनेस। इएह सब भऽ रहल छै अखन। अच्छा, तऽ मानि ले कोनो किसान अगर नया काज शुरू करै छै तऽ शुरुआतमे ओकरा दिक्कत भऽ रहल छै, सएह? बहुत, हँ, मतलब बहुत दिक्कत भऽ रहल है। ओकरा लग पाइए नहि छै तऽ केना करतै? पाइ रहक चाही ने ओहिमे, तऽ पाइ बेसी लागत छै एहिमे। तऽ गवर्नमेंट से की चाहैत छै अहाँ, कहियौ? गवर्नमेंट से यही चाहै छै, गवर्नमेंट अगर हमरा सब मतलब मिथिलाके आबिके हेल्प करै सरकार एतुका, तऽ बहुत आगे हमसब जा सकै छियै। इएह हमरा सबके उम्मीद है कि सरकार हमरा सबके सपोर्ट करै। बिल्कुल बिल्कुल। तऽ ई अखन जे छै से की रेट चलि रहल छै, से कहियौ। एकर फाइनल रेट छै मतलब 800 रुपया एखन। एखन छै? हँ, एखन 800 रुपया। आ कोइ अगर बिजनेस पर्पस से लेतै, यानी कि 1 क्विंटल, 2 क्विंटल, तऽ ओकर होलसेल रेट अलग छै कि वएह रेट रहतै? नहि, फाइनल वएह हेतै कि मतलब मानि के चलू, एहिसँ कम जे बेचतै तऽ गिरहतके मतलब घाटा लागि जेतै। हँ हँ ओ कियाकि मतलब बहुत मतलब एहिमे प्रोसेसिंग छै ने। हँ हँ ओहिमे जलावन लगै छै, बहुत कुछ लगै छै, लेबर लगै छै तऽ मेहनत। हँ, मेहनत बहुत छै। एहिमे एक दू आदमीके काम नहि छै। कमसँ कम पूरा फैमिली छओ आदमी, आठ आदमी काम करियौ, तकर बाद कुछ ई तैयार हेतै। नहि तऽ एहिसँ कम दू तीन आदमीके काम नहि छै। अच्छा, तऽ ई जगह कोन छी, रोड कोन ई छी? मतलब रहिका मधुबनीके रोड छै, मेन रोड। हूँ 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 ई गाम छै धोनखी गाम। तऽ अगर कोइ मधुबनी रेलवे स्टेशन एतै तऽ ओतऽसँ कते डिस्टेंस ई भऽ जाइ छै? ई मतलब ई 7-8 किलो। 7-8 किलोमीटर? हँ, मीटर। हूँ, हूँ, हूँ। अहाँ अपन फोन नंबर कहि दियौ, जे मतलब कोइ अगर लेबाक हेतै ककरो तऽ एहिठाम आबि बात कऽ कऽ आबि सकै छै। 70 70 73 हँ, 16 29। तऽ अहाँ सब, अहाँके पूरा परिवार इएह काज करै छै कि आओर किछु? नहि नहि हमसब तऽ सीजनमे इएहमे लागल रहली आओर दूसरा तऽ कोइ उपाये नहि है। देखै छियै, बिहारमे समय पर पानि नहि होइ छै, आ पानि होइ छै, नहि होइ छै तऽ बाढ़ि आबि जाइ छै, तऽ हमसब की करबै? बिल्कुल बिल्कुल बात ई है। ताहि दुआरे हमसब चाहै छियै कि हमर मतलब बिहार सरकार से ई है अथी कि हमरा सबके पूरा सपोर्ट करा, तऽ कुछ हम हमसब आगे में जा सकै छी। बिल्कुल फ्रेंड्स, मैं भी इसी एरिया का हूँ, तो मुझे बढ़िया से पता है इस एरिया के बारे में। मुझे ऐसा लगता है कि अगर गवर्नमेंट अगर अच्छे से ध्यान दे दे इस एरिया के बारे में, मखाना जो जो किसान है उनको अगर बिना ब्याज का लोन मिले, अगर सही से ध्यान दे, आसपास के व्यक्तिगत रूप से सोचे, तो बहुत आगे तक और जा सकता है। और इसका जो स्वाद है, मुझे ऐसा लगता है कि कहीं ऐसा स्वाद, इस मखाना का स्वाद कहीं दूसरे जगह आपको देखने को नहीं मिलेगा। की भाई? हँ, कियाकि अपना पोखरिके रहै छै, मतलब टेस्ट रहल। माटि पानि एहन छै। पानिके आ मतलब ई चीजके बहुत नीक छै। एतुका पानि अहाँके स्वादिष्ट लगत, खायमे लगत कि हँ। आ कैल्सियम भी बहुत छै एहिमे। कैल्सियम अहाँके मे ई लगे कि शुगर, बीपी, ब्लड प्रेशर, ई सब बहुत अगर खायब अहाँके भोरके टाइममे तऽ बहुत हेल्थके लिए बहुत नीक चीज छै। बिल्कुल, एकदम ई ड्राई फ्रूट के श्रेणीमे आबि जाइ छै। अहाँके कोइ तरहके डिजीज, अहाँके कोनो चीज भेल छै तऽ ओहिमे ई चीज जरूर कहै छै, इएह चीज खेबाक छै, कि एहिमे किछु छैहे नहि। एकदम वेटलेस छै। एकदम 1 किलो अहाँ लेबै तऽ एते चढ़त आओर बहुत अच्छा छै। आओर कोनो खास रेट नहि कहल जाय। हम तऽ सोचने रहियै कि 1000 प्लस रुपए किलो हेतै, लेकिन भाइजी सही रेटमे। किया तऽ एकटा बात छै कि किसान जे हमेशा ईमानदार रहै छै, ओ सही रेट, जेन्युन रेट लगबै छै। आओर एहि एरियामे एखन वएह रेट चलै छै, सएह ने? जनरली वएह रेट। लास्ट 800 रुपया। तऽ ई सब जते देखै छै, सब वएह काज करै छै। अहाँके की नाम छै? फूल बाबू मुखिया। हँ, अच्छा, तऽ अहाँ अपन मोबाइल नंबर कहियौ, अगर कोइ लेबाक हेतै तऽ की दिक्कत छै? 7992374107। अच्छा, ठीक। ठीक है। किसी को भी अगर लेना है मतलब मखाना, तो आप यहाँ पर अगर फ़ोन नंबर से भी पूछ के आ सकते हैं, और अगर खरीदना है तो इस एरिया में आइएगा। तऽ अहाँके हमरा जे है से हमरो दऽ दिअ किछु, 1 किलो दऽ दियौ, हमरो लऽ जेबै एखन जे है से तऽ गामपर। खरीद रहे हैं अभी हम भी। अगर आप कहीं व्यापारी पे जाके लेंगे तो यहीं से खरीदते हैं, माने किसान से ही वो खरीद के आगे ले जाते हैं और तब फिर व्यापारी बेचते हैं। अगर आप डायरेक्ट किसान से लीजिएगा तो आपको सही भी मिलेगा और अच्छा चीज़ भी मिलेगा। ना। पकड़ दियो कनी। 1 केजी 10। एकदम सही रेट, सही वजन। चलो, एकदम पैक कर दी। तो देख सकते हैं फ्रेंड्स कि हमने भी 1 केजी खरीद लिया है और अभी हम पेमेंट करेंगे। और आप लोग को अगर कुछ प्रश्न पूछना है तो वीडियो के कमेंट में पूछ लीजिएगा, तो हम जवाब देंगे आपको। अगर कुछ भी अगर आपको मखाना संबंधित पूछना हो तो आप कमेंट सेक्शन में पूछ सकते हैं। अगर आप लोग को वीडियो अच्छा लगा हो तो मेरे चैनल को जरूर सब्सक्राइब करिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए bye bye, take care, thank you so much. जय मिथिला, जय मैथिली, बहुत बहुत धन्यवाद।